अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा मुजफ्फरपुर रेलवे लाइन जे कि लगभग 2500 करोड़ से बनत, एकर फाइनल सर्वे कार्य के शुभारंभ भेल। केंद्र सरकार दरभंगा के एकटा और नया तोहफा देलक अछि। विकसित दरभंगा के संकल्प के आगा बढ़ाबैत दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर लहेरियासराय रेलवे स्टेशन पर 4.5 करोड़ के लागत से नवनिर्मित 30 रेलवे क्वार्टर के उद्घाटन केलनि। ओतहि भागलपुर जयनगर एक्सप्रेस ट्रेन के लहेरियासराय स्टेशन पर ठहराव के उपरांत हरी झंडी दिखाकर रवाना केलनि। उद्घाटन के पश्चात लहेरियासराय में आयोजित कार्यक्रम के संबोधित करैत गोपाल जी ठाकुर कहलनि जे हुनकर विकसित दरभंगा के संकल्प योजना में एक और विकास के उपलब्धि जुड़ि गेल। ओ कहलनि जे लहेरियासराय स्टेशन पर 4.5 करोड़ के लागत से टाइप 3 एवं टाइप 4 के 30 क्वार्टर के उद्घाटन भेल हन। संगे संग कई आरओबी के निर्माण कार्य प्रारंभ भ चुकल अछि। एहि दौरान 2500 करोड़ से दरभंगा मुजफ्फरपुर नव रेल लाइन के निर्माण फाइनल लोकेशन सर्वे कार्य भी आरंभ भेल। फ्रेम में तो सब आ जाएगा, फ्रेम में सब आ जाएगा। हमरा आया कि हाँ भाई नहीं आया, पहले उधर चलेंगे। हाँ वो किया होगा तो राजू भैया अब आप दे रहे थे, दवाई दे दिया। लाइए ना नारियल, लाइए नारियल दीजिए, तो हो गया। सटा दीजिए, नारियल दीजिए ना हाथ में। चार गो रखिए, तीन गो रखिए। हाँ। दू गो रखिए या दू गो रखिए, चार गो रखिए। दुइये गो रखिए। हाँ। पीछे हटिए, अब हट जाइए ना, फटिए। चार गो लेना चाहे जय श्री राम। लाइए फोड़ के हम लोग को लाइए। हाँ इधर दे। लाइए ना इधर। अनदेखी केला और हमरा अहाँके एहि बातके गांव गरीब टोला कस्बामे बजना चाही जे एहि मिथिलाके विकास चाहे रेलके होय चाहे स्वास्थ्यके होय, कोनो तरहक कोनो प्रधानमंत्री आइ तक एकर विकास नहि केलनि और जकर परिणाम जे अंग्रेज के जमाना में जे दरभंगा और लहेरियासराय स्टेशन छोड़ल गेल ताहि पर आब एहि पर अमृत भारत योजना के अंतर्गत Darbhanga station, Laheriasarai station, Sakri station आइ देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकरा शामिल कऽ के और 350 करोड़ कलम कागज है तो हिसाब लिखे चलू, 350 करोड़ के लागत से दरभंगा के स्टेशन के देश के यशस्वी प्रधानमंत्री शिलान्यास केलनि और काज हाथ लागि गेल। आइ अमृत भारत योजना में लहेरियासराय और सकरी स्टेशन के शामिल कऽ देश के प्रधानमंत्री एकरो शिलान्यास केलनि। आइ 338 करोड़ भारत के सरकार ई नया भारत के निर्माता छथि, ई नया भारत के बना रहल छथि। एहन यशस्वी प्रधानमंत्री के जोरदार ताली के गड़गड़ाहट से हम सब अभिनंदन, स्वागत, वंदन अपना प्रधानमंत्री जी के करी। बंधुगण, मिथिला के हृदय स्थली दरभंगा है और आजाद आगा के सड़क के चौड़ीकरण भऽ रहलै हँ, रेलवे कऽ रहलै हँ। माननीय विधायक जी एखन कहै छलथि पथ निर्माण से हम एकरा बनबेने रही, भवन निर्माण से, और आइ रेलवे इहो काज करऽ जा रहलै हँ। आइ एहि रेलवे के आजुक जे दिन है, लोग पूछत जे आइ कतऽ गेल छलहुँ, तऽ 2008 में जे 67 किलोमीटर दरभंगा मुजफ्फरपुर रेल लाइन के शिलान्यास भेल छल और आइ तक ओ कागज पर रहा। देश के यशस्वी प्रधानमंत्री के हम कहलियनि संवाद जे हमरा एतऽ एकटा 67 किलोमीटर 2008 वाला रेल मंत्री शिलान्यास केने छलाह, एकरा करा दियौ।